लइका का लइका पर फेसरो छुछुनो रे बा करे लाई हम के टराई रे माई जाइब न करे ले पढ़ाई। गे छोटकी। हाँ। ओइ अगना घर बाहर ले बर्तन आर मनका सबेर सकाल खाना बना लिया, हम आबै छौ दूरा पर से। हमें नहीं करबो काम है ने सुनी ने मैं चल दीदी के तू शादी नहीं कर देली। हाँ। तऽ की भेलो? दीदी के शादी कर देली, जब ओकरा ससुराल से फोन आबै छै तऽ ओकरा भेजा के दै छै, ओकर तब बियाह आर सब आगे कुछ कर छौड़ी देलियै। ई बात जे तू बाजऽ लगली हन से कोइ तोरा सिखा पढ़ा देलकौन की? हमरा कोइ नहीं सिखल के पढ़ेलकै। गे भेजा देबै लोक ससुराल में खाली तऽ सब दिना काम काज करबे करै छै, नैहरा में अइले हना तऽ जीरो तब छै नैहरा में तऽ तू बहिन भऽ कऽ तू के जरै छौ तोरा दे। ससुर ससुराल में लहिरा में छै तऽ की कहै छै से कनियो टा कम से कम छोट बहिन छै तऽ कम से कम हाथ बटेतै ने। जब तू देखै छी कि हम हरेक चीज छै, पढ़ाइ लिखाइ गोबर करची कुट्टी सानी खाना खाना आर बनाना सब कुछ छै, कम से कम दीदियों के तऽ मन में सोच होना चाही कि हम अपन बहिन के हाथ बटा चिड़िया गोतनी भए गेलियै हमरा से अथी करै छी। गोतनी नहि भेलियो ये। गे ठीके कहै छै, कहै छै गंगा गंगा भेट आ जमुना आर जमुना हमरा दुख नहि रहतियै तऽ हम ई सबके बोली बात नहि सुनतियै ना। देखी तऽ केना दुश्मनी बोलै नहि छौ। करै छै, ताना करै छौ। तोरा दुश्मन नियन थोड़ू कहै छियै। हम तोरा कहाँ दिस नहि तोरा करै। दुश्मन नियन नहि ने कहै छियै। एना जब तऽ तू- बहिन जब कर तू लगैया। जानै छी हमर बहिन दसमा में छै तऽ दसमा में तऽ तू जानते छी कते भारी पढ़ाइ होइ छै। लोकके भोजाइ एना होइ छै, आइ तऽ भाइयो छोट छौ, आइ ई तऽ नहि छै जे ओकरा जे छै से बियाह भऽ गेलै हन भोजाइ छै घर। हम ओकरा ई नहि तऽ कहै छियै। भोजाइ तऽ नहि छै जे जरै छै, तू बहिन में बहिन जेना करै छी, लोक सुनतै टोला मोहल्ला के लोक तऽ की कहतै? हम ओकरा ई नहि की कहै हेतै? छियै, हम ओकरा ई नहि कहै छियै तू सब कुछ कर, हम ओकरा खाली कहै छियै कनिटा हमर हाथ बटा दे, खाली हमही तऽ तोरा किछो मिलै नहि, छौ तू काम चुपचाप करै जे लए। छै से बस बना लिहे, बहिन सब नहि लोक माय गे, लोक के बहिन के देखै छियै आबै छै ससुराल से तऽ कुर्सी पर बैठल रहै छै, एक गिलास तू नहि बैठल पानि रहै नहि पियै छै छी। लए कऽ। तू नहि बैठल बहिन रहै सब छी। कहै छै, आ ई छोटकी चुप बहिन मार दए कऽ को देखी तऽ काला हमरा काला तू करै कोची छौ। कहै छी, हमहूँ नहि करबो आइ से कुछो काम, छोड़ दे। हमरो दसमा एकर दस बियाह करी तू की? तब नहि एक काम जानता। कर। आँय, हमर बियाह भए गेलै, हमरा हमर बुझा- पहाड़ टूटल यऽ कपार पर। सुन ने, हमरा बुझाइ पड़ैया कि जे कोइ छौड़ी के टोला मोहल्ला चाहे स्कूल जाइ छै ने तऽ कोइ चढ़ै नहि हेतै। कहलियौ कि जे ठीके दाइ गे, तऽ 6 महीना भऽ गेलै हना, आब जे अयथिन ने कोइ, चाहे तोहर ससुर आबै चाहे दियोर आबै चाहे पाहुन आबै, केनाहु के हेतै तऽ तू चलि मतलब कि जइहे। तोरो हम कपार पर भारी भऽ गेलियौ। हमर घर वाला आइ कोरिया पर फुट्टा टटीबा हाथ में गुनाटी धरने छै, काज कर घर वाला के कथी तब उगाड़ि ने दै हम छियै? एहिठिना बैठल छियौ, आँय गे नहि तऽ हम माय, अपन घर में नहि एकटा गप रहतियै। कहितै, घर वाला के कथी गारि दै छौ? घर वाला के कोन गलती छौ? गे, चुप जब ने। जब लहरा में आबि के एक रति हाथ ने बटाबै छौ, ससुराल में करियट पन्नी जखन करै अगर छौ, तब तऽ ने चूल्हा जाइ ससुराल छी, ओहि दिना में बात कर मिलै देलक। छौ। छौड़ी, ई आँय? बात ने दूसर छै, कोन सकाल अगर तोरे बियाह हेतौ तऽ केहन घर द्वार हेतौ, केना छै एक परता हमे सब कुछ कर लेबै, ई करियट पन्नी जखन करै देखी, छौ तें से। अगर पहिले इएह पैदा भेलौ रह, हम बाद में पैदा भेलियै रे, घर के काज काज के करलो? नहीं, पढ़ल लिखल छै, सब बात बुझै छै, सहिए कहै छै, कुछो ने कुछो तो तऽ कमी भेल होतो तें जे छै से एते झगड़ा होइ छै, लेकिन बात अथी कर हेतै तब अथी छै पाहुन नहि, छै, नहि, समझी तऽ कोइ दुश्मनी अथी। छौ ने। एते जब बहिन के कृति हाथ ने बटाबै छै, ससुराल में ननद के कृति हाथ जो, जो, बटाबै काम करबो, जो, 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 हम जो, नहि हमरा करबो की लागै काम, छौ, हमर हम चुप भौजाइ कराय रह, हमर गोतनी रह। हमर दसमा ताना के करै एग्जाम छौ। छियै। अच्छा जो तो पढ़ैया जो, ऐ कहलियौ कि छोरी लगै छै पढ़ै लए हर चीज दसमा के जा, तू अपने जे सो तरकारी आ रोटी जल्दी बना लेबऽ, हम आबै छौ दूरा पर से गायके सानी पानी कर गै माय। आइते ने चाहे पाहुन चाहे तोहर ससुर कोनो, तऽ की करबी दाइ, 6 महीना भऽ गेलै, एको महीना लगतौ ससुराल जो आ फेर तोहर बाप जैतो फेर बिगाड़ के ससुराल कहै छी हमरा जाइ लए। तऽ नहि कहियौ। नहि जब हम कतौ हारि काटि जबो, डूबि जबो, मरि दाइ, जबो, ससुराल एना नहि नहि बाज। जबो। कहै छै कि अहाँ नहि। एते बड़ा नीक लागै छौ ने, तोहर दमाद एतौ कि ससुर एतौ, ई जे दमाद जे एतौ ने तऽ ओकरा हम झाड़ू से झाँकि के मारि गै? देबै, वएह रहतै कि हमही रहबै। कहै छै भला है समझली? बुरा है पति देवता है, पति देवता देवता समान छियै ऊ, एहन देवता कर देली ने से हमर एकदम से भए गेलै, देवता पितर सब निकलि दाइ गेलै। बेटी के से नैहरा 4 दिन के लेल होइ छै, कहै छै बेटी के डोली जे छै से नैहरा से उठै छै, अर्थी उठै छै ससुराल से, जहिया नहि, तिल दुख जल लऽ बुझबी। कऽ, सुन, जहिया तिल जल लऽ कऽ तोरा हम कन्यादान कऽ देलियौ तहिये जे पराया धन बेटी भऽ जाइ छै, एगो माया मोह जे छै से नैहरा लोक के सब दिन के लेल रहै छै। नहि, ई दुख नहि तू बुझबी, नहि हमर बहिन सब बुझतै, नहि हमर बाबूजी बुझतै, कोइ नहि बुझतै। अखन धिया पुता छै, नहि बुझलै। जो। हम नहि जेबो, बुझली कि नहि, ससुराल हम एहिठिना रहबै। खाना बना कऽ नहि जो ने, तकर बाद देखल जेतै कोइ अयतै तऽ। ओकरा भेज देली पढ़ै लए। अब नहि मानलक पढ़ै लागलै, जो खाना बना ले, हम आबै छौ दूरा पर। एहन बहिन कतौ नहि दिया भगवान, टोला मोहल्ला में घुमलियै भरि के एहन बहिन नहि देख। तलाक के दए देबै एकरा साथ रहना ये। हमर दसमा के एग्जाम छियै, फेल भेने ओने से पप्पा कहलक 310 नंबर, ओने से मम्मी कहलक 410 नंबर लाबिए अखनी खाय ले बना के सबके देबै खाय ले। केना भेल यौ देखै छी हल्ला कए रहल छियै यौ। हाँ जीजाजी आबू बैठू बैठू बैठू। जीजाजी बैठू बैठू, कथी के कुर्सी दै छी आय? कथी के कुर्सी दै छी गे आय? हम मैं एना लोक करै छै। अपना कोनो एने नहि छै, कोई मेहमान आबै छै तऽ ओकरा कहिनो बकलेलो आ कि मेहमान मेहमान छुछो मेहमान छै, छुछो नरा मोन तऽ करै छै देखलियै कि ने, हमरा पानि गाममे ढारि दी। नहि नीक लागैया। हमरा गाममे। इएह बालू आब ठीक नहि कहलक। माइक कहबो हाँ। कहबो कि जिया जे एलन कुर्सी देलियो बैठे इएह बालू खींच ठीक कोनो लेलको। व्यवहार भेलै? कुर्सी लाग के छेबे न करे बैठे के। से तोरा कोन चीज करै छिस कुर्सी लाग के अरे नहि की छै? कोनो व्यवहार से भेलै कहियो? एते ई हतो न तऽ तू बियाह कर न ले एकरा। तऽ हमे कथी लए करबै? हम आँय? तोरे जकन छियै से। तोरे जकाँ तोरे छियौ। जकन पढ़ाइ नहि लिखाइ तऽ तोरा मोन बड़ नीक नहि लागै लागै छै, पढ़ै छै। जकाँ। नहि ओकरा पढ़ैमे नीक मोन लागै रहौ, नहि काम करैमे मोन देखी लागै हम रहौ। घर वाला से बात करै छियौ, तू बीच में नहि बोली, तू तू बैठ के जे हमरा करै छी कथी कर। कहै छियै? हम कुर्सी देलियै तू कथी लए खिचली? हाँ? हमरा तोरा कथी दवाज भए कुर्सी गेलौ। कथी देली? अरे चुप हमरा से मुँह लगाना बेकार छौ। तोरे से मुँह लगाना मुँह बेकार लगाना है, शांत रह, अथी सब दिन जाने। से एने छी गाममे। हम बियाह फेर कहै छै सब दिन बियाह के जाने। 15 साल भेल, हम जानो नहि छियै। कथी मुँह लऽ के एलियै एहिठिना? कथी मुँह लगा? हमर ससुराल छियै, ससुराल लोग नहि आबै छै? ससुराल छियै, ससुराल नहि ससुराल छै। तसुराल नहि छै, ई हमर बाप माय के घर छियै, एहिठिना अहाँके आबै के हक नहि यऽ। तऽ अहाँ जे बियाह कऽ के गेलियै रहलियै 3 महीना तऽ ओ हमर बाप माय मजबूरी में, मजबूरी में हम गेलियै, हमहूँ मजबूरी में। मजबूरी में एलियै, ओ मजबूरी में। मम्मी एतऽ से निकलू, निकलू एहिठिना। निकल पहुँचल छै। नहि, एहिठिना से निकलू, चलू। हम किया निकलि जेबै? हम कहै छी, देखा हमरा देख ले, देखा चप्पल उतरी। ए, चप्पल देख ले, छै ने? चप्पल ला तऽ हम एकरा हलाल कर दै छी। कटबो करतै तऽ कते काल खटतै। आब साँझ भेलै, आब बेर भेलै। की करै लेलियै? अंडा छिलै निकलू। जेबै, मेरे कतऽ नहि एबै ने, निकलू ससुराल ना छी, एबै ने करबै। ससुराल कथी अरे तोरी, अरे, ऐ, की भेलो की भेलो? देखियौ केना होइ छै? देखियौ, माय नहि रहै छै, हम नहि रहै छी तऽ काँय खटखटा ए खटखट ई कथी ला उठा के ले मुँह है? अरे तऽ कोरियावा मोघियावा एतऽ कथी मुँह देख लऽ के लियौ, ले देख लियौ, बेटी के बलचल मौका भाषा सुनि कहिके। लियौ। है तऽ पाहुन सुनियौ छथिन तऽ बेटी पाहुन भाषा। एलखिन तऽ पाहुन संगे एना बेटी के करी। भाषा सुनियौ। पैसे से कहै छी। पहिला ने कुर्सी देलियै ने तऽ घर से लछमे के की छै कुर्सी लग के ने छै नदी कुर्सी लग बैठै ले। हमर ए, ई केना छी। छमकै छै? हमरा कथी तू तऽ हमर छमकबो? दुश्मन छी। से हमर सही दुश्मन कहै छी। अरे हे, तू तू बियाह जकाँ किया एना लड़ैत रहै छी गे? हमरा आग बोल पड़ैया। अरे तू तू लाखे पैघ भेला, पाहुन एलै तऽ मेहमान एलै कुर्सी हन लेथिन रे। तऽ तू कुर्सी आर देबही बैठे ले। ए कुर्सी लग बैठल हम भुजिया काटली कुर्सी देलियै चाहे बैठे ले। नहि जरी दालि भात आ तरुआ तरकारी एने सुनी ने कुर्सी देलियै बैठे ले। दालि भात तरुआ पीछा से कभी घीच कुछो लेलकै नहि मिलतै खाय ला, नून भात नहि मिलतै, बुझलियै? देखियै, बेटी के बोली सुनि लियौ, तें हमरा गाम पास नहि है। आगा सुन। तें हमरा माय सगड़ा नहि पटैया। इएह भाषा कारण। तू चुप भाषा रहो। सुनि लियौ। मेहमान आबै हाँ। पहिले पहिले अब कुर्सी बैठबे ने करब, अहाँके बेटी कुर्सी घिचलक किया? हे, एकरा सब समझ, मरा, मरा। आ my, एकरा अहाँके रख ले बेटी के बोली एहिठिना। देखियौ। हम जाइ छौ कतौ मारि काटि जेबौ, ए, बुझलियै? हम हँसो। रहबै घरमे। नाटक चलै छै। धमकी तऽ दै छी, देखियौ, मारि काटि देबै। नाटक देखियौ, बेटी के नाटक। कहै छी कि अहाँके जतेक नाटक बेटी बढ़िया। ससुराल बसै छै ओते सर समाज के भाय बाप के सबके मान मर्यादा होइ छै। ससुराल एक बसे लायक कर लिअ, ससुराल बसे लायक हमरा कर लिअ। नहि, हमर ससुराल में तऽ लोक के ई काम काटा काज छै। करै छौ। हैं? हमरा गाम में लोक के काटा जुआ छै। ताश खेल के दोकान के लॉटरी लगा देलको या जुआ कहियो ताश गाँव के लॉटरी लगा देतै, ई सब बात नहि कहै जुआ छौ। ताश खेलै छी, बेसी जानै छी। अरे माथा खराब करै छै। आ तकर बाद मे हमरा कलंक की पाहुन छौ, ना सिरो से बात। अपना कोनो सबटा बातक दुःख अगर और दुःख सुख भेलै दुनू तऽ की भाय भेलै होइ छै। बुझबै तखने अपना ना बोलै रहै के हमर ढंगे बात ने। कोइ नहि सुनतै, अपना हम बोलै रहै जानै के ढंगे छियै। ने। मेहमान हाँ कोइ बैठू नहि सुनतै। हमे जा जुआ ताश खेलै छी, अपना बोलै रहै के ढंगे ने। पहिले हम बैठू ने। हमे जुआ ताश किया तऽ हमे देखी, मुँह पर की एलियै करै सुने लए? नहि लागबो, ओते दिया लागबो हमे। बर सोचे नहि लागबो, ससुराल में हमे छियै। ए, सासुर छियै, सासुर छियै तऽ हम बुझा लै छी। अगर तो सिर रहबै एहन बेटी मरि नहि किया गेल? ने। हाँ, बैठ। मानले तऽ छियै हमर ससुराल, हम का मानले लागबो? छियै। बड़ ने झाड़ू से मारै छै। बोलै के लिए झाड़ू ने। दैके छेबे करै। अपन तू तऽ पूजा करे लागि छी गे। गे कुलक्षणी, तू पूजा करे लागि छी। हमरा ए, सासुर, हमरा ए, तोरा रे ला। मारे तो आ देखत, बाप रे, हमरा सामने नहीं मार, तू राखी छी, हमर बेटी छियै ने। तोरा रे लालू, तोरा नहि। कुछो सुनै तू छियै। एतो जेबे ना करै छी तऽ ससुराल में तू केना ससुराल करतै? मे ओकर कहानी पकड़ै छियौ, बुझली कोना? गलती पर नहि कहै छै, सबटा तोहर गलती छै। हमर गलती छियै ना, ठीक छै तऽ हमरा मरै लए दे ना, हमरा हमरा मार सुनू न दे। देखियौ, हम हल्ला नहि करब, लड़ाइ झगड़ा करऽ नहि लुए। यदि नहि रहत हमरा संगमे तऽ हमरा तलाक दए दियौ। तेइस तलाक पर ओ साइन कए देतै, हम दोसर बियाह करि कऽ आराम जिंदगी जीब। कते खर्चा से केलियै। हमहूँ चाहै छी अखनो छौरी वाला बियाह के जे छै से कर्जा अखन हमरा छेबे करे। ई की बाजि रहल अब छै? हमर प्रॉब्लम थोड़े एगो अहाँके बेटी बेटी के बाजै। बेटी वाला के मजबूरी समझ छी। समझा बुझा देबै। समाज समझे बात नहि। अरे, सब समझा बुझा दै छी आ तकर बाद बिचार कऽ कऽ लऽ जाथि। हमारा संजीव एकरा चीज नहि बुझै छी जे कोन कष्टे हम तोरा विवाह केलहुँ कतौसँ पाँच पावर तोरा तऽ फ्री में बियाह कर देला फ्री ऑफ कॉस्ट में बियाह कर देला ई झेले ला दू कमरा बापे मैं तोर ससुरो बसा अगर रुइस तू अपने बसेबी अगर छोड़ देतै अगर दोसर बियाह कऽ देतै तब तोरा हम कपार अब पर हम कर लेतै बियाह बना तलाक दे देतै सब कुछ कर ले हम नहीं जेबो आब हम की करबै अहाँके देह बेच लेबै ई नहि छै हमरा दोसर बेटी नहि छै सुन नहि जेबही तऽ तोरा हम दोसर सएह कऽ देबै दोसर कर दे कर हमरो ककरो मतलब नहि छै हम जाइ छी कतौ मरि देखो, ई